महादानी बाबू जी के नाम सुनी कमलेश्वरी यादव जी गौरिया साहब बड़ा उदार दिल से स्थानीय निवासी थोड़ा हिल भवन बा। 51 रुपया दान गए थे भगवान के धर्म खाता में। ठीक छ। हे बाबा धर्मराज, ओकरा हिल भवन बा। हे माता भगवती, ठीक छ। दानी के दान के पूरा करियो, हिनकर समस्त परिवार के मंगल कामना के पूर्ण करियो और हिनका बाल बच्चा में शांति और सतबुद्धि दिहो कि सब बाल बच्चा माता पिता के सेवा, संत के सेवा, गुरुजन के सेवा में, भगवान के सेवा में लगे रहे। प्रेम से बोलिए श्यावर रामचंद्र की। छोड़ देना, बैठना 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 बैठना, भाग ले कोई। एक महादानी बाबू जी के नाम सुने लक्ष्मण यादव जी स्थानीय निवासी बड़ी उदार दिल से भगवान के धर्म खाता में 101 रुपया से दान करके भगवान के धाम में। हे माँ, हे भगवान, उनकर समस्त परिवार में शांति दी हो, बाल बच्चा में सतबुद्धि दी हो कि सब बाल बच्चा है ना भगवान के। ये गणेश यादव जी स्थानीय निवासी भगवान की धर्म खाता में 51 रुपया दान करके है कि दानी के समस्त परिवार में शांति दी हो, बाल बच्चा में भगवान सतबुद्धि दी हो कि सब बाल बच्चा है ना भगवान की सेवा में, माँ बाप के सेवा में, साधु संत के सेवा में लगे रहे। बोलिए संत भगवान की। मामा के नहीं जाने छे 25 गाम में शिवदत्त मलर, रामदत्त दत्त मलर के जकरा जांग से वीर बाबू खेदन सुखासन अवतार लेके तकर तकर डर छे। जेकर माय बाघिन जन्मले दसवीं वीर अवतार लेके जेकर डर मामा तोरा होइ छ से मामा हे हो चालियो। मामा बुझ गेले तब एकर दिन दुर्दिन भा लेकिन भागिन ये करी है अपना बड़ाई ताके ऊपर में काल मरराई। कभी भी अपन बड़ा नहीं करना। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे लंबी पेड़ खजूर, पक्षी को छाया नहीं, फल लागत अति दूर। हे हो भागिन, बड़ा कहे छे बहुत बड़ा खजूर के गाछ, नहीं खजूर के पत्ता के काम, नहीं खजूर के फल के काम, नहीं खजूर अछहर के काम, नहीं खजूर के सील के काम। बड़ा तो खूब है। यही प्रकार ये दुनिया में कहे ये मैं सबसे बड़ा हूँ, तो यह खजूर गाछी दुनिया में कोनो नहीं कहा। हो तू बात मान। कहलकै मामा 1000 बेर कहबो तोहर बात नहीं मानबो। हमें घड़ी पाबनि लए 1 महीना से सुधा जंगल में खर जोगने छियै, अपना जोगल खर में हम चरेबै। आ मामा तू अगर बढ़िया खर रहता जंगल में खोजने छ, अपना जोगल खर पर अपन ज्ञान ले जा, हम अपना जोगल खर पर अपन ललिया भुला चतरी भैंस ले जाइ छियै। मामा बुझि गेलै एकर दिन दुर्दिन छै। कहलकै भागिन तू हमर बात नहीं मानबे ने? कहलकै नहीं मानबो। मामा कारीराम कहलकै ई न जानहु डाक निरबुद्धि अन्ना से काल दीना से बुद्धि। दिन भेल दुर्दिन मानव तीन बात के हीन, बुद्धि भोजन बैठ की विधाता तीनू लेहल छीन। भागी बात मानब, कतो शुभ शुभ के यात्रा करी, केहनो इमरजेंसी रहे, केहनो विपत्ति के शोक में डूब किया जाए, घर से निकले देर में जे कार कोवा टाइम मार दिया ने तो यात्रा नहीं करी। काग भाषा के की तो वह जाने छे, चाहे घटना है तो वो आबि के कहै छै नहीं जे ते कपार के सामने आगा में टाइम मार के उड़ जाए तो यात्रा नहीं करना छै। आ जे नहीं माने छै चलि जाइ छै, ओकरे अकाल मृत्यु भए जाइ छै, ओ घूर के नहीं आबै छै। काग भाषा के पहचानना चाहिए, नहीं जाना चाहिए। कहलकै मामा अतरंग पतरंग हम किछु नहीं बुझै छी, बुझा। कहलकै भागी दिन भेल दुर्दिन मानव तीन बात के हीन, बुद्धि भोजन बैठ की विधाता तीनों लीहल छीन। जब मानव के दिन जब दुर्दिन होइ छै ने, सबसे पहिले ओकर भाषे बिगड़ै छै, एहिना रफ भाषा निकलै छै। आ जखनी रफ भाषा मुँह से निकललै तो सबसे पहिने ओहि घर से माता लक्ष्मी विदा होइ छै। ओ भाषा अगर बोलबै तो ओहि घर में माता लक्ष्मी नहीं रहत। लक्ष्मी के भाषा कते थोड़े पर, हमरा my बहन के बाबू भैया के ठोर पर और बोढ़न के नोक पर और तुलसी के गाछ पर। जखनी घर में अहाँके परिवार में बेटी है, पुतहु है, बहिन है, अधला बात जखनी ओकरा मुंह से निकलल है तो साक्षात घर के आज्ञा छियै। बेटी पुतहु जे माँ जे घर में है वो साक्षात यादी शक्ति भगवती घर में छियै। जे घर में तो माँ नहीं है, बहन बेटी नहीं है, परिवार नहीं है, वही घर में लागत जेना जम आ दालिद्र दुनू बसेरा लेने है। आ लेलियो माँ ये, लेलियो परिवार ये, बेटी बहन ये, तो लागत लक्ष्मी खलखल हंसै है। तो घर में माँ जे छियै ने साक्षात माँ आद्या छियै। आ जखनी माँ बहिन के घर में बोली जखनी खटखटी शुरू कर देल तो सबसे पहले ओहि घर से माता लक्ष्मी विदा भए गेल। जेठिन हन हन कन कन हेतै ओठिन माता लक्ष्मी रहतै। सबसे पहले लक्ष्मी विदा होइ छै, सरस्वती ओहो धन विद्या दुनू चलि जाइ छै। तो जखनी तू बोली निकल गेल, भाषा जखनी बिगड़ गेल तो बुझबै आब दिन दुर्दिन भेलै, माता लक्ष्मी आब जा रहलै। दोसर बैठकी मानव के सोच के बैठना चाहिए, कते हम बेसी जते लुच्चा लबड़ा लालची इन सन भक्ति होए, भक्ति करे तो सूरमा तन मन लज्जा खोए। जत लुच्चा लबड़ा लालची गजेरी भंगेरी ओहि जगह नहीं घुसना चाहिए, भूल के नहीं, आचरण बिगड़ जाए। और भोजन, तेसर में भोजन, गंदा भोजन नहीं करना चाहिए। गंदा भोजन करै छियै, अहाँके बुझाबै एते गंदा भोजन करै छियै, धन तऽ ऊपरे माथे जाइ छै, धन कमै कहाँ छै? और गंदा भोजन में जोर लगेने छियै, धन के कमी नहीं रहत, लेकिन लक्ष्मी नहीं रह सकैया। गंदा जगह में माँ नहीं रह सकैया। धन तो पूर्व जन्म के अहाँके कमाइ छी, जे धन अहाँ अमार लगा देलियै, लेकिन माँ कहाँ? माँ गंदा जगह में रहिए नहीं सकैया। धन के अमार रावण के रहे, सोना के गढ़े रहे, जय हो, जय हो। लेकिन गंदा भोजन करे रहे, गंदा आचरण रहे, लक्ष्मी ओहि घर में नहीं रहे। जा लागले पापक धन बारह है, बरस 5 2 7 आ 12 बरस आते आते वंश सहित गल जात। रावण बड़े विद्वान के, रावण बड़े धनवान के, केकरे 1 2 भर 10 भर सोना रावण के सोना के घरे रहे। भोजन बिगड़ल रहे, रहले कुछो जा लगले सोना जरे छे, सोना के 1 भर सोना दे दियो या 1 पैसा भर दे दियो, भर दिन कोयला के आगि में फूकते रहे छे, साँझ के 1 पैसा के 1 पैसा अहाँके दे दे, नहीं घटे दै छै नहीं बढ़ा दै छै। असल सोना जलबे नहीं करे छै, लेकिन रावण के सोना के गढ़ जेल के राख भए गेल। जैं ओकर भोजन बिगड़ल रहे ते आचरण बिगड़ल रहे, नाश भए गेल। तो 3 चीज के जे सम्हारि लेते, बैठकी, भोजन, वाणी, वे घर से लक्ष्मी कभी नहीं जा सकी। सब मामा कल के खेदन के जा खेदन चल गए सुरहा जंगल, मामा चल गए रोता जंगल। गाजी जब सुरहा जंगल में ललिया भुलिया चतरी भैंस छोड़ देलकै बरगद के गाछ ले, जाके गांधी खनन डोरिया कमर बिछा के आसन जना देलकै। मामा कारी राम चल गए रौता जंगल, खनन गाछ ले बैठ के आसन जमेने है। वही समय में गुड़िया में उगरी सुतिहार रविराम चंपावती के गोहबर में मानेर गावे रहे मृदंग पर कराह में खीर पान फूल मिठाई चढ़ने रहे चंपावती के गोहबर में मृदंग पर चाटी मारे मानेर गावे रहे। मानेर में देवी चंपा के बोध गावे रहे। जय हो, जय हो। देवी है गई चाह।